एकटा गजल सुनबै छी। गजलकार छथि आनन्द मोहन झा। कहिया धरि चुप रहितै तैँ ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैँ ओ बजलैए। कहिया धरि चुप रहितै तैँ ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैँ ओ बजलैए। सौर समाज सरकार कियो ने किछु केलकै, सौर समाज सरकार कियो नहि किछु केलकै, ककर ककर मुँह तकितै तैँ ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैँ ओ बजलैए। जकर पसीना पीबि माटि सोना उगलै, जकर पसेना पीबि माटि सोना उगलै, से आब नहि भूखल सुततै तैँ ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैँ ओ बजलैए। आ माथ झुकौने ठाढ़ अदौसँ रहल मुदा, माथ झुकौने ठाढ़ अदौसँ रहल मुदा, संतान ओकर नहि झुकतै तैँ ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैँ ओ बजलैए। कहिया धरि चुप रहितै तैँ ओ बजलैए। आ अन्तिम शेर देखल जाउ जे दाबि देबै आवाज समय ओ चलि गेलै, दाबि देबै आवाज समय ओ चलि गेलै, सब रीत रेवाज बदलतै तैँ ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैँ ओ बजलैए। कहिया धरि चुप रहितै तैँ ओ बजलैए, आब जुलुम नहि सहतै तैँ ओ बजलैए। धन्यवाद।